कहलियै कि भौजी अहूँ चलियौ लड़की देख लेबै। हँ। देखऽ लेल तऽ हम जाइ छी, लेकिन हम सोचलियै कि जे लड़कीके मायके बापके घरही बजाके सब किछो जे गप सप भऽ गेल रहितियै। इम्हर आउ ने, किया तड़फड़ायल छी अहाँ बियाह करऽ लए? हिनका तऽ भरोसा नहि होइ छै कि हमरा बियाहो दान हैत। तऽ कहली कि घरही बजाके फोटो तोटो देखने नहि रहिती तऽ नहि होइतियै। आँय, तऽ बाबू कहै छै ना, लड़की जाइए के देखऽ पड़तो, आजकल के लड़की के देखऽ पड़ै छै, घेघ लटकल होतै, नांगर होतै, बताह होतै। इहो बात तऽ सहिए है, इहो बात सही की है। करबै आइ बाबू काल्हि के के युग जमाना खराब चलै है। बाबू के बात जे तऽ आँखि नहि से देख काटऽ लेतै तऽ ठीक पड़तै रहतै। वएह ने। हँ। तऽ कहली अब ओ अपन बाहर भीतर रहै छथिन तऽ देख लेथिन ने गाँव में जब बियाह लगै छै। नहि नहि, की? सही बात है। हँ। चलू। चलू, चलू। लड़की पसन्द हैत तऽ कहि देबै, आ जँ नहि पसन्द हैत तखने कहि देबै कि हमरा बियाह दान नहि करबाक यऽ। हँ। ठीक छै। ठीक, ठीक। चलू बौआ रंगीला। हँ भौजी। कहलियै ये हिनका छोटका बौआ के, जतबा पूछत ने ततबे बाजब, बेसी नहि बाजब फटर फटर, नहि तऽ यह बियाह दान हुअ वाला है। नहि नहि, सही बात। बुझली? आउ। रे बाप, बड़ा देर भए गेलै, अभी तक मेहमान सब नहि आयल छै आ आबे के टाइमो भए गेलै। ओ सबके सुनै छियै? हँ, कथी कहै छियै? आ बाहर निकलू ना, घर में घुस के कथी करै छियै अहाँ खाली? जखन तखन बाप रे हल्ले करैत रहै, काज धंधा नहि रहै घरमे। अरे आज के दिन तक कम से कम शांति से टाई टाई मत करू, लोग जोन आवे छै आ एना टाई टाई करत त की सोचते कि जे एकर घर में जे बाप बाप मतारी एना टाई टाई करे छै त एकर बेटी केना हेतै, बियाह दान नहि हेतै ओकर। तऽ हम घरमे बैठले छलियै कि काज करै छलियै? वएह नाश्ता पानी ओरियाबै छलियै यार। कहलियै कि बौआ के तैयार उयार करके राखल छी ना बढ़िया से? तैयार होइ छौरी। तैयार होइ छै? हँ। मेहमान सब आबे वाला छै। ठीक छै, हम फोन करके पूछ लै छी कतऽ तक पहुँचलियै, अहाँ ओ सबके तैयार उयार करके राखू। बाप रे बाप, इएह बड़का बात भऽ गेल, एहि दुआरे बजौने छलियै। तऽ कथी ला बजै छी? तोरा से गप करे ला बजल छी? छौरी के तैयार करै छियै, ये कते खिसियाइ छी अहूँ। खिसियाब नहि तऽ कथी करब? जाउ जल्दी जा लेके आउ। हेलो। हाँ हेलो। अहाँ कतऽ पहुँचलियै अहाँ सब? बड़ा देरी भए गेलै। देखियौ, हाँ उतरि गेल छी, गाड़ी कनि खराब भऽ गेल छलैया ने तऽ जूतापुर में उतरि गेल छी आ मोजापुर के टेम्पू धैलियै या पैरे पैरे आब चलल आ रहल छी। अच्छा अच्छा, कते दूर पहुँचलियै अहाँ सब? ए गाँव में ढुकि गेल छी। हाँ ठीक छै, ठीक छै, तऽ आउ अहाँ सब जल्दी आउ, हम घरे में छी, सब तैयारी करके बैसल छी, अहीं सबके इंतजार में बैसल छलियै तखन से। ठीक छै, ठीक छै, आबै छी, आबै छी। आउ आउ, जल्दी आउ, जल्दी आउ। ठीक। सुनै छी, आबि गेलियै गाँव में सब मेहमान सब। हँ तऽ आबऽ दियौ ने, कथी कहै छी हमरा या। हाँ जल्दी जल्दी करू। बाप रे बाप, गर्मियो तेन करै छै आज। ओह, मेहमान सब। नमस्कार। हाँ नमस्कार नमस्कार, बैठू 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 बैठू, आ बैसू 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 बैठू बैठू बैठू। अपने बैठथिन ने। हाँ बैठू ना अहाँ सब। हाँ, और सब आबे में कोनो दिक्कत है नहीं ना आबे में? ना, कोनो दिक्कत नहि, कनि मनि तऽ दिक्कत होइते रहै छै, की करबै। हाँ हाँ, उ तऽ सब जगह होइ छै, कोनो बोले के बात नहीं छै। हाँ हाँ। अगर कोनो दिक्कत होइ छै तऽ अहाँ सब बोलती है तऽ लेकिन कोनो हमरा बात, गाड़ी पठा देती है हमें ए, से। कोनो बात नहि छै, ओते दिक्कत में कमी खोजैत रहबै तऽ ओते दिक्कत में कमी होइते रहै छै की। हाँ। होइ छै कि नहि दिक्कत में नहि, कमी? लड़का के छथिन ई? ना ना, ई भेलखिन। हाँ? ओ, हाँ, ई लड़का भेलखिन। लड़का तऽ बड़ा सुंदर छै। आ ई हमर मझिला देवर छथिन। ओहो। हिनकर बियाह हुलुल में पिछले साल केने रही, जोरे बेटा भेलै। ओहो, हो, हो। हाँ। ठीके आ छै तऽ। की कहै छै जे आइसक्रीम वाला फैक्ट्री में अपन हाँ, काज करै छै। सुज्जी मिलबै छथिन बरफ में। ओहो हो, तऽ बड़ा नीक काज के, पाइ बहुत कमबै छै ने। बहुत। आ ई बौआ कथी काज करै छै? ई हाँ। नौकरी के पढ़ाई करै छथिन। ओहो, बाहर में रहै छै की? हाँ, की कहै छै ओकरा, कौटा। ओहो, कौटा, ओ उ तऽ राजस्थान में छै। हाँ। ओते पढ़ाई करै छै। ओतऽ। हाँ, तब तऽ बड़ा नौकरी करै लेकिन छै। हमरा बुढ़वा से कहबै कि शादी ला किया धरफड़ायल छी, तऽ बुढ़वा हमर ससुर जे छथिन ने, हाँ, हाँ। बात नहि भेल रहै, हाँ। तऽ हुनका कहऽ के मतलब छै कि अपना जिता जिंदगी में जे छी हाँ। से हम मतलब कि 3टा बेटा छी तऽ सोचै छथिन तीनू के बियाह भऽ जाय। अच्छा। हाँ, ताहि ला आब लास्टे हमर ई देवर बचल छथिन, पढ़ाई चलिए रहल छै, तैयो सोचलियै गर्मी कऽ लागै दै छै छी। बहुत, लाइन नहि छै, पंखा छै, लाइने नहि छै, लाइन रहती तखनी कोनो पंखा लगा कहलियै देती। कि आइ एकटा हमरा बहिनो के देखा देखी छी, लेकिन हम सोचली कि तऽ हमरा घर परिवार के बात भेलै ना। बड़ा गर्मी देखै लागै छी छै बड़ा। एसी में रहऽ वाला छथिन ना, एसी में रहऽ वाला ओ तऽ छथिन। एसी में हमेशा रहै छै ना, कहलियै। गाँव बिहार में तऽ कतऽ हम एसी पाएब कहू तऽ। कहलियै बाबूजी एहन करू, हमरा लड़की देखा दी आ की कहै छै जे देख लेबै तकरा बाद घरे जाके ने। अच्छा ठीक छै। हाँ। सुनै छियै? हँ। आ कनि बाहर आउ ना, ए घरे में लऽ जाइ छी। कथी कहै छियै? आबि गेलै मेहमान सब। एलखिन? हाँ, बौआ के लेके आउ ना, लाउ। चाय नाश्ता के फेरा में नहीं रहब। हाँ हाँ हाँ। बेसी नहि के सात गो सिंघाड़ा ई खेलखिन आ ई हमर दुलरुआ देव खेबे नहि करै छथिन। नहि नहि, ठंडा पानी चाय नाश्ता सब बनल छै तऽ एतऽ। 20 गो लिट्टी आ वएह हम 22 गो खैली, नहि तऽ बेसी नहि। चौक पर खैली आ चलि एलियै। ए तऽ खाय पियै यहाँ के जे नाश्ता व्यवस्था। पानी के व्यवस्था करे देल छी जे हम झोरा में राख देबै, कोनो बात नहि छी। पेटे छी तऽ बादो में खा सकै। लेके आउ ना, जल्दी आओ, जल्दी आओ। जल्दी करू कनि। गर्मियो बड़ है। एसी में रहऽ वाला लोक के इएह सब दिक्कत होइ छै, कहैत रहै छी अहाँके। ओहि दुआरे लेटो हो गेल। आओ बौआ, आओ, जल्दी आओ। अहाँके तऽ कनि देखियौ के माया नहि लगैया, लेकिन हिनका देखे तऽ बड माया लगैया। हाँ, देखै छी ने कते गर्मी से बार बार पसीना पूछे छै बौआ के। AC कनि जल्दी जल्दी कर। अरे लाउ जल्दी, कथी करै छी? छौरी लजाय है, नहि आबै है, आबै छी लऽ कऽ कि ने। अरे लजाइते ते हेते, ओहो बियाह दान में लजाय होइ छै गाँव घर के लड़की लजाइ के छै ना। होइ छै। पहली बार आब हमरो जे देखा देखी भेल रहे तऽ हम काका के भुसकार में नुकायल रहियै, तऽ हमरा की कहलकै, हमर जेठका जे बहिनोइ छी से खींच के देखियो। आनले। देखियो, देखियो। ए खुश रहू, खुश हे रहू। भऽ गेल, भऽ गेल, भऽ गेल, भऽ गेल। खुश रहू। ए, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कोनो बैठल दिक्कत जाउ, तऽ नहि बैठल भेलै? जाउ। ना ना। तोरा कनि नमस्कार, दिमाग में ख्याल छौ, कनि दुपट्टा उपट्टा जे केंटी एना आन देलियै ढुटुआ कौआ जकाँ बाहर में। नहि लेलकै छौरी, दै छलियै तऽ। हाँ, नहीं ले। की सब भेलै? जगह तोरा एना रहै। बाहर रहै है बौआ। नहि, नहि, कि ने, किछु पटना नहि। बैस ने, बैस बैस। नहि बुझै। ए होइ छै, कोनो बात नहि छै। आ धिया पुता गलती नहि करतै तऽ माय बाप गलती करतै, से कहियौ। नहि तऽ। अच्छा, तऽ ओ सब कोनो बात नहि छै, जे हेतै तऽ हेतै, बातचीत तऽ हेबे करतै। अहाँ तऽ कहलियै, अहाँ सबके लड़की पसन्द के छै कि नहि? देखियौ, लड़की तऽ हमरा हिसाब से ठीके छै। की बौआ? आँय, गोरना छथिन, सुन्दर छथिन। देखियौ, आब लड़की चाहे लड़का, खीरा ककड़ी तऽ नहि छथिन जे हुनका फाड़ के देखबै केहन छथिन, नीक छथिन कि की। हाँ। की नाम भेल? ए मुस्कान। हाँ, बड़ा सुंदर से नाम रखल छलियै एकर मतारी मुस्कान, लेकिन की करियै, एकर मतारी अब दुनिया में नहि छै। ई दोसर माय भेल? हाँ, ई दोसर माय छै। आहा, एकर हा, हा, एकर अपन माय जे छलियै ओ चल गेलियै, लेकिन तैयो बुरा ई नहि मानब, बुरा नहि मानब, पूछऽ चाहै छी कि बहुत आदमी के मौगी उड़ैरो जाइ छी तऽ कहै छी मरि गेलै। नहि। तऽ नहि। उ वाला बात नहि ने छै? नहि नहि नहि, लेकिन इहो अपन माय से कम नहि मानै छै। ककरो मौगी प्याज अपना वाला बेटी के जकाँ मानै संगे छै। ककरो मौगी सोनपापड़ी वाला के संगे की भागि गेल तऽ कहलकै कि मरि गेलै, टीबी नहि, के नहि, बीमारी भऽ गेल रहै। झूठ कथी ला बाजब हम सब? ए, बाप से रे बाप, पूछ गर्मी। लेलियै। आब तऽ रिश्तेदारी हुआ वाला छै तऽ हाँ, झूठ हम बाजै के कोन हम जरूरत? बुझै छी, अहाँ मजाक करै छी। तऽ पढ़ाई लिखाई सब किछु बढ़िआँ से करै छियै? हाँ। कते पढ़ल छियै? हाँ। बीकॉम किए। ए देखियौ, हम तऽ बुझलहुँ नहि छी। हम तऽ मैट्रिकमे चारि बेर फेल भेलियै, ओकरा बाद छोड़ि देलियै पढ़ाइ, लेकिन घर सम्हारले छी हमही। कहलियै, खाना पीना बनाबऽ अबैया? हाँ, बना लेते हैं। ए बाहर रहै छथिन से होत तेरो मेरो बजै हिंदी में बजै छै। ना, बहुत दिन से बचपने से एकरा बाहर में पढ़ाई लिखाई अरे हम चलै छै। लड़की के की कहियै बाबूजी, हमरा देवर के देखिया, एतऽ रहथिन गाँव घर में, जब तक पढ़लखिन लिखलखिन तब तक ठीक रहथिन। नहि छै, हमरा सबके जे भाषा छै से बजलखिन। जँ ई चलि गेलखिन बाहर पढ़ऽ, तहिया से हिनकर भाषा तेरो मेरो, जेना अहाँके बेटीके तहिना भइए गेल, बुझली? तऽ की कऽ सकै छियै? कोनो बात नहि छै। हमरा लड़की पसन्द यऽ, विशेष हम की पुछियै? बस यही बौआ, हम सुनै ला अहाँके चाहै किछु पूछऽके यऽ? बस यही हम सुनै ला चाहै छलियै कि अहाँ सबके पसन्द छै कि नहि। हमरा पसन्द बड़ा छै। हमर करेजा जुड़ा गेलै सुनू ने, अहाँके ई हमर बात सुनि के। घर के लोग छथिन तऽ हमर मझिला देवर भेलखिन, गार्जियन छथिन। काल्हि कोनो हरिया बासन खटखटतै तऽ कहथिन ने कि हमरा से भौजी बात ई करऽ। दुनू भाइये भेलखिन कि ने? हमर से तीन भाई। अच्छा अच्छा अच्छा। तऽ हमर भाई जेठका, तकरा पर से ई मझिल। हाँ, आ ई सबसे करपोच। छोट भेलखिन। छोट। नमहर? हाँ हाँ। अच्छा। एकटा ननद रहै तऽ उहे ओहो बुझियौ मरिए गेलै। ओ, ठीक है। से। मरि गेलै मने केना, कुछ बीमारी उमारी छै? हाँ। नहि यै, इशारा नहि बुझै छियनि हिनकर। ओ मौगी मेहर के चूँकि बात अहाँ जमाना किया नहि तेहन भऽ गेलै तऽ की नहि कोनो करबै? बात, की सब गाँवके बात। आउ आउ, कोनो बात नहि छै। तऽ किछु पूछऽ के नहि ने? घर के तऽ बड़ भऽ जाय तऽ मैं दाखिल होइ छै। जब अहाँके पसन्द भइए गेल देखिए हमरा घर के संस्कार तऽ हम की कहि सकै छी? अहाँके पसन्द हमरो असगर पसन्द भऽ गेल। औरत माथे पछिए घर के उठेने। हाँ हाँ ससुर हमर हग गेलन तऽ हमरा से पूछ के, देवर हमर हग गेलन तऽ हमरा से पूछ के, हमर कहै छी सैं खाय गेल तऽ हमरा से पूछ के। नहि, हमरा से सही बिना बात छै। पूछले कोनो काज उएह ने, तऽ उएह कहलियै तऽ जे फाइनले बुझियौ की? हाँ, हाँ। तऽ बौआ के बौआ? पुछलियै। अरे बाप रे बाप। कथी बाथरूम उथरूम लगल छै कि बौआ के? ना ना। ना, जेना देखियौ, चित्कार इएह लोक करी। कहै छै बाल बच्चा के बाहर भीतर जाय दिअ के चाही, पढ़ाबे लिखाबे के चाही। आँय, एते देर से नहि किछु बजै छलखिन तऽ हम कहै छलियै कि बुझाइ लजाइ छथिन। आँय, लेकिन संस्कार अपन कोनो नहि भूलै छी। बुझियौ तते बड़के बात ई हमरा कहि देलखिन आ ओहि चीज पर हम अखन तक ले गौर नहि केने छलियै। अहाँके कोनो चीज पर गौर केलियै या? हमहूँ कहाँ गेलियै। हमरा चुपे से कान में कहै छथिन कि लड़की तऽ दुपट्टा रखने ही नहि छै, अपना मिथिलांचल के बेटी के ई चाल, हम ई रिश्ता नहि कर सकै छी। कहलियै ना अहाँके हम तखनियो कहलियै, अहाँ हमर बाते नहि सुनलियै अहाँ। दै छलियै छौड़ी के तऽ अपने नहि लेलकै तैमे हम- सुनू ना, सुनू ना, ना। बात सुनू ना हमर। है बात भले सुनू ना। हमर देवर बाहर पढ़ैये की बुझै छी, सुनू ना पहिले हमर लेकिन बात। संस्कार हम अपना बात तऽ मिथिलांचल सुनियौ के ना। बिसरि जायब। देखियौ उ अब बिसरि गेलै होते। ना एतबा पढ़लक तऽ दुपट्टा उतारने नहि है, कहीं और आगा जे पढ़ि लेत तऽ नंगटे घूमत। एहन बात नहि छै, अब अहाँ सब बैसू ना, शांति हमरा से। देवर से ज्यादा पढ़ल लिखल है अहाँके बेटी। कते पढ़ल लिखल छै हैं? अहाँके बेटा के? हैं? नौकरी के तैयारी कर हमरो रहल बेटी छी। नौकरी के तैयारी करै छै। अहाँ बुझलियै? जे बात बाजि दै छी। हाँ तऽ जाउ नीक खोज लेब, नीक हमरा खोज लेब। देवर के नहीं पसंद, जकरा संगे जीवन कटतै तखन से तकरा अहाँ सएह सब नहि तऽ एहन पसंद बाजै करतै। छलियै कि पसंद छै, पसंद, आब अचानक की भए गेलै? हमरा तऽ ध्याने नहि गेलै, ई दुनू मर्दबा मौगी हमरा बाते फुस लेले छलै। बात में कथी फुसले? बात में हमरा फुस लेने छलै त केना ओहू से फुसले? की जे कहै छी हमरा बेटी के छेका दऽ दे आ ले जाए। छेका दे दे ले जाए। जे कहै छी, अखन चलू अहिए बाबा, तऽ चलू। बोलले केना बियाह अहाँके नहि होतै। हमरा बुझाइए जहाँ के सबके जेना अहाँके बच्चा ननद जे फुसल के भाग गेलै ओना हमर तोरे बेटी ले चलि। कहने, तोरे अखन कहने। तऽ अहाँ कहै छी कहलियै। मिथिलांचल के नारी नहि पहिनतै साड़ी हाँ। आ नहि रखतै माथ पर दुपट्टा। ए, चलू ये हमरा- चलू, चल चलू, जाउ, चलू। हमर बेटी के बियाह नहि हेतै बुझाइ छै। ए, जौना केहन केहन हमरा लड़का देवर के दीवार लागल छै, जाउ, भाग जाउ, ना जाउ। तऽ बहक पोते कि हम अहाँ बझे नहि देलियै ने, खाली चीर के तऽ राखि दैतियै हम। हाँ, कथी चीर के राख देतियै? सबटा तोरे कारण भेलै। अखनी ओकरा एगो दुपट्टा लेके आइ हम जैतियै, चलि गेल बियाह छलियै दान भए घास जैतियै लेबऽ कि तऽ नहि? हमरा कथी कहै छी? कथी कथी? ले तोरा हम सिखा देले बात बार बार। मानै है भाग छोड़ी। गेलै ना अगुआ, अभियो बियाह घुम गेलै। एहि दुआरे कहैत रही कि नहि जेतै पढ़ै लए तऽ नहि जेतै, आ हमरा पर सन की झाड़े। हाँ, चमक चमक करै छी, बियाह दान नहि हेतै बेटी के, तोरे द्वारे नहि होइ छै। आब कहू तऽ। चिंता लागल है, लोक कहते सौंसे टोल के मौगी मर्दबा कहते धोचिया सब की जे सतबा माय छलै तऽ नहि केलकै। हाँ। हमरे गलती छलै जे पटना पे पढ़ै लए भेज देली छोड़ी के, जहिया से स्कूल गेलै तहिये से छौड़ी बिगड़ि गेल है। कथी बिगड़ गेलै? हमरा पर सन की झाड़ना। कनिको तू शासन रखलिए, तोरा नहि ज्ञान छौ कि गांव समाज में जाबे छै आ देखियो ओकर संस्कारी। ये तत्खन से ओ सब कहै छलै बियाह दान फाइनल छै, हेतै हेतै, आ एकटा बात जे कान में जे की बोल देलकै तुरंत चमक के उठ गेलै ओ सब। हाँ, अहीं जेका करै छै। के ने जन है सौंसे टोल के मौगी मर्दबा अपना मतार से बेसी कर के दिए या, आँय? हमर धिया पुता है है ने कोटा? हाँ, एकोटा। आ चढ़ा बढ़ा के मर्दबा हमरे चढ़ा बढ़ा के रखली है। कतऽ गेलै छोरी? ए बाहर निकल, या ये ना, या ये ना बाहर आ। हमरा तो वही बात ला चिंता लागल कि सौंसे टोल के मौगी मर्दबा बाहर में पढ़ेला तोरा भेजलियो, एक दुपट्टा अगर कंधा में लेके आ देती तो की भेजते? बियाह दान भेजती है ना? हाँ, बाहर में पढ़ के रह के बाहरे वाला स्टाइल में रह गेलै सब एकदम। अरे डैडी जी ये तो चलता है अभी इस जमाने में। देखियो डैडी जी चलता है जमाने में, अंग्रेज चल गए, अंग्रेज के चौदह हमरा गांव में छोड़ के चल गए गए। हाँ, बाप से देहाती और अंग्रेजी वाला बात बोले छै डैडी डैडी। जी अभी मुझे उससे अच्छा लड़का ढूंढूंगी। हाँ, उससे उससे अच्छा अच्छा लड़का मुझे मिलेगा। जो जबान लड़ावे छै आगे जे, जो अंदर जो ना घर में जो ना। देखै छी कथी बोले? मुंह में बाप से जबान लड़बै छै, इससे अच्छा लड़का ढूंढ लूंगी डायरी जी, डायरी जी, ए, बाबूजी एते कहला प्रेशर डायरी नहि जी। तेज करू अहूँ। चलू। प्रेशर के हमर तऽ बीपी हाई सब भए गेलो अखनी, हमर अब तऽ पारा सरकै छौ, आब कुछु नहि हमरा बुझा जाइ छौ। अब ओ सब तऽ गेलै हल्ला करते करते पूरा सारा टोला मोहल्ला में सुनते कि बुड़बक लाल के घरे गेलै, ओकर बेटी के अगुआ घुर गेलै। हम जाइ छी देखे ला जे साला केकरो केकरो हल्ला करते हेतै, सब हमर तऽ दुश्मन सब गली में बैसल हेतै। हम आबै छी देख के। चिंता तऽ हमरा लग- एक्शन। ए, कतऽ गेलै? गै छवि, गै निकल। आब जो, आब सबटा गोबर करसी घास भूसा सबटा कर। घर में तोरा बड़ भऽ गेलौ पढ़नाइ।